आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के नवम अध्याय में पहुंच गेलहुँ हैं। तहन हमरा सब एहि पोथी के नवम अध्याय के 1 पद से लऽ कऽ 5 पद धरिक आजुक दिन अध्ययन करब। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, ई आखिरी तीनोटा तुरही चारिम तुरी सँ अलग कयल गेल रहे के वास्तव में ओ तऽ तीनोक ऊपर हाय हाय, अर्थात ओ हाय हाय वाला तुरी छल। 8 अध्याय के 13 पदक हमर अनुवादक जँ अहाँ देखबैक तो एहि तरह पढ़ल जा सकैछ। हम एकटा उकावक देखलहुँ हैं आ सुनलहुँ हैं, ओ सब मध्य सरंग में ठाढ़ छलाह। ओ सब बड ऊंच शब्द सँ शोर पारि रहल छलाह। हुनका सभक ऊपर हाय जे अपन एहि बातक एहि धरती पर करैत छथि, किएक तऽ ई तीनों स्वर्गदूत शोर पारि कऽ अपन वचनात्मक अवस्था में ठाढ़ छलाह। परमेश्वर अपन ओहि गंभीरता के लऽ कऽ हमरा सभक सन्मुख में ठाढ़ छथि। मुदा एहि काल धरि तऽ कलीसिया के एहि संसार में उठावल गेनाइ जतेक और यह सब तऽ ओ बात अछि जे महाकलेशक काल में होइत, जे दुनिया मसीह के आर हुनका लेलक आ अस्वीकार कऽ देने रहैक। ई हाय शब्द बड गहीर अन्हारक के विषय में गप करैत अछि। ध्यान दियौक, एहिठाम जे ई हाय शब्द अछि, ई हाय शब्द बड गहीर अन्हारक के विषय में गप करैत अछि आरो बड देरी सँ मरल उपकरणक जकाँ थीके, अर्थात महाकलेशक ई बड़ तकलीफक देहकाल छैक। दोसर गप में अर्थात ई महाकलेशक बड़ तकलीफ देबऽ वाला काल होइत। ओ सब त प्रायः अंतिम आ आधा बरख से जुड़ल रहते के। आ ई दानियल के 7 अध्याय के विषय हमरा लोकनि देखे छी, जतऽ दानियल अपन 7 सप्ताहक कथा के विषय में कहैत छथि। यह वो तो महाकलेशक काल होइत बा अछि। और ई सब दिन त मनुखक इतिहासक सबसँ बेसी कार्य ऐतिहासिक दिन होइतिक। आ जे भाषा एहि युग में उपयोग कयल जाइत अछि तकर बतौनाइ बड कठिन काज अछि, मुदा ई शाब्दिक बात सँ फरक नहि कयल जेतैक, किएक तऽ ओहू काल में एकटा भाषा हेतैक, जेनाकि पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि। आ जाय सबके हमर मित्रवर हमरा लोकनि देखैत छी ओहिठाम जाय शब्दक प्रयोग कयल जेतैक वा कयल गेल अछि, ओ शब्द बड साफ स्पष्ट में अछि। यूहन्ना हमरा सभक लेल चारिम तैयारी के कऽ देने छथि, अर्थात यूहन्ना हमरा सभक लेल एहि बातक तैयारी कऽ कऽ बतौने छथि। एहिठाम पद 1 में हमरा सभक लग में 5 स्वर्गदूतक विषय में तथ्य अछि। तुरही के स्वर आबैत अछि आर एकटा तारा स्वर्ग सँ खसैत अछि। आ जहन 5 स्वर्गदूत तुरही के फुकलाहा तहन हम स्वर्ग सँ धरती पर एकटा तारा के खसैत देखलहुँ और तकरा अथाह कुंडक कुंजी देवल गेलै। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 9 अध्याय तकर 1 पद में देखै छी। और 5 स्वर्गदूत तुरही के बजौलथि और हम एकटा तारा के देखलहुँ हैं जे स्वर्ग पर सँ धरती पर खसैत रहे। एहिठाम संत पौलुस सेहो एहि बातक एहि पराकाष्ठा में कहैत छथिन। ओ कहलनि कि हम परमेश्वरक महिमा के अपन नजर से देखलहुँ हैं। एहिठाम यूहन्ना बाजि रहल छथि कि हम अपन आँखि सँ एहि दर्शन के देख रहल छी। और हुनका एकटा अथाह कुंडक चाबी देवल गेलनि आ यह तऽ अथाह कुंडक चाबी अछि। अथाह कुंडक चाबी के वास्तविकता में अर्थ की होइत अछि? परमेश्वर ई देखा कऽ मनुख के वा अहाँक वा हमरा की सिखाबै छथि? हम एकटा तारा के स्वर्ग पर सँ धरती पर खसैत देखलहुँ हैं आ हम बाजब जे ओ सब तऽ वास्तव में एहि तारा छल जे धरती पर खसलाहा। हम याद करै छी जे बरखों पूर्व हम अपन पत्नीक संगे एकठाम बैसल छलहुँ। प्रभु के एकटा महान दास अपन गवाही के दऽ रहल छथि, ई हमर बात नहि थिक। तऽ हमरा सब आकाशक दिस देखै छलहुँ हैं, स्वर्गक दिस ताकै छलहुँ हैं। ओहि ठाम हमरा लोकनि की देखै छी कि एकटा आकाशीय पिंड धरती के दिस चलल आबि रहल अछि। हमरा लोकनि आजुक दिन में सेहो एही तरह आकाशीय पिंड के बहुत बेर ओकर छोट मात्रा के एहि धरती के ऊपर खसैत देखै छी। अर्थात देखलहुँ हैं आकाशीय पिंड एकटा उल्काक जकाँ अर्थात ओहि तरहक ताराक जकाँ छल। ओहि दृश्यक हमरा सब गर्मी के एक राति में देखने छलहुँ हैं, मुदा हमरा सबक एहिठाम एकटा अलग तरहक तारा के देखावल गेल अछि। अहाँ एहि द्वारा हम अहाँके कहलहुँ हैं कि ओहि तरहक तारा नहि अछि, ओहि तरहक आकाशीय पिंड नहि अछि, जाहि तरहक विषय में हमरा लोकनि अपन कल्पना में वा अपन आँखि सँ बहुत बेर देखै छी, किएक तऽ ई ओ आर ई बड बुधियार सँ काज करैत छथि। हमरा सब एहिठाम एकटा प्रत्याशित दोसर गप में एहिठाम हमरा सब एकटा प्रत्याशित बातक देखै छी जे कालांतर में जाकऽ अप्रत्याशित लोकक जकाँ भऽ जाइत अछि। ई तारा तऽ अगला प्रकारक अछि, अर्थात दोसर तरहक ई तारा अछि। हमरा सब विश्वास करै छी जे ई तारा शैतान छल। दोसर गप में प्रभु के एकटा महान दास कहैत छथिन कि हमरा सब ई विश्वास करै छी जे ई तारा तऽ शैतान छल आर केओ दोसर नहि छल। केओ एहि तारा के मसीह विरोधी के रूप में देखैत छथि आ जँ ई अछि तऽ एहि बातक तथ्य होयबाक चाही। मसीह विरोधी शैतानक अवतरण अछि। ध्यान दियौक, मसीह विरोधी जे तथ्य अछि ओ शैतानक के अवतरण अछि। दोसर गप में ओ शैतानक के प्रतिरूप आ बदलल एकटा हुनक प्रतिरूप अछि। मुदा हम एहि बातक मानै छी। हमर अर्थ अछि जे मसीह विरोधी तऽ ठीक वएह अछि, ओ सब किछु एहि तरहक मसीह शब्दक बजताह, मुदा अंतर मन सँ हुनका हृदय में मसीह के प्रति कोनो प्रेम नहि रहतनि। ओ शैतानक द्वारा एहि बात में एहिठाम एहि तरहक देखैत छथि जे सहकल गेल अछि, अर्थात जिनका सहकावल गेल छनि। एहि ताराक शैतानक बाज अहाँ सकलहुँ हेँ कि ई तारा शैतानक प्रतिरूप भऽ सकैछ। बहुत कारण अछि एहि बातक लोग मसीही विरोधी सेहो बाजि सकैत छथि। भविष्यवक्ता यशायाह सेहो एहि बातक लिखैत छथि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ यशायाहक पोथी तकर 14 अध्याय आर तकर 12 पद के। एहिठाम लिखल अछि कि हे भिनसरक चमकै वाला तारा, ध्यान दियौक, हे भिनसरक चमकै वाला तारा, अहाँ कोना के सरंग सँ खसि पड़लहुँ हेँ। अहाँ तऽ जाइत जाइत के हरा दैत रहू, अब अहाँ कोना के कैट के भूमि पर खसावल गेलहुँ हेँ। यशायाहक पोथी 14 अध्याय तकर 12 पद एहि बातक कहैत अछि। लूका रचित सुसमाचार में हमरा सब सेहो एहि बातक पढ़ैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ लूकाक रचल सुसमाचार 10 अध्याय के 18 पद के। ओ हुनका सँ कहलनि, हम शैतानक बिजलीक समान स्वर्ग सँ धरती पर खसल देखैत रहलहुँ हेँ। दोसर गप में ओ हुनका सँ कहलनि, हम शैतानक बिजलीक जकाँ स्वर्ग सँ एहि धरती पर खसल देख रहल छलहुँ हेँ। लूकाक रचल सुसमाचार 10 अध्याय के 18 पद में अहाँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। ओ एकटा खसल ताराक जकाँ रहल। अहाँ देखियौक, आ संत पौलुस सेहो एहि बातक लिखैत छथि दोसर थसलोनिकोक पोथी तकर 11 अध्याय आ तकर 14 पद में। कने अहाँ देख सकै छी ई की अछि। ई किछु अचंभाक कथा नहि, किएक तऽ शैतान अपने ज्योतिर्मय स्वर्गदूतक रूप धारण करैत अछि। ई किछु अचंभाक कथा नहि, किएक तऽ शैतान अपने ज्योतिर्मय स्वर्गदूतक रूप धारण करैत छथि। प्रकाशनक पोथी तकर 12 अध्याय 7 पद सँ 9 पद धरि एहि बातक बाजल गेल अछि। आ जौं अहाँ एहि विचारक पक्का करऽ चाहै छी, ई होइत जे तारा स्वर्गदूत सँ धरती पर छलाह, अर्थात खसल छलाह, जे शैतानक प्रतिबिंब अछि। आ तहनो ओ की थिकाह? ओ नीचा मे जा कऽ महाकुंडक चाभी के लऽ लैत अछि, किएक तऽ परमेश्वर हुनका ई करबा के अवसर प्रदान कऽ देने रहनि। चाभी तऽ अधिकारक विषय मे कहैत अछि। अहाँ जानैत छी वा हम जानैत छी, जहन केओ ई बाजै छथि कि केओ एहि घरक चाभी की अहाँके मिल गेल अछि, एकर मतलब इएह भेलै कि चाभी एकटा अधिकारक प्रतीक अछि, अर्थात चाभी शक्तिक प्रतीक सेहो अछि। और ई हुनका परमेश्वरक इच्छा अनुसार देवल गेल रहनि, और ई तऽ प्रभु परमेश्वरक आदेशक इच्छा सँ भऽ गेल छल। एकर मतलब यह भेलै कि प्रभु के इच्छा के प्रतिकूल में किछु नहि, मुदा हुनके इच्छा के समानता में ई काज कयल गेल रहै, अर्थात ई परमेश्वरक इच्छा छल। रसातलक गहीर कुंड, तकर अर्थ अछि बड पैघ गढ़ा। एहि विषय में ओ कहैत छथि, ई जे रसातलक अछि ओ बड गहीर कुंड अछि। मत्ती के रचल सुसमाचार जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि ता हमरा संगे देखियौक मत्ती के रचल सुसमाचार 20 अध्याय तकर 3 पद के। आ पुनः एक पहर दिन चढ़ला बाद आ ओ निकसैक आ आन लोकक बाजार में बेकार ठाढ़ देखलाहा। मत्ती के रचल सुसमाचार तकर 12 अध्याय के 40 पद में सेहो एहि बातक बाजल गेल अछि। योना 3 राति आ 3 दिन जल जंतु के पेट में छलाह, ओहि तरह मनुखक पूत 3 राति आ दिन धरती के अंतर में रहैत। मत्ती के रचल सुसमाचार 12 अध्याय के 40 पद एहि बातक कहैत अछि। एकर अर्थ यह भेलै कि मसीह स्वयं एहि बातक के अनुभूत कयलाह कि कोना के मनुख एहि तरहक रसातल में, एहि तरहक गढ़ा में रहि कऽ अनुभव करतैत। एहिठाम प्रभु यीशु मसीह धरती के हृदय सँ गप कऽ रहल छथि। वास्तव में मसीह यीशु में देहीक गाड़ल गेनाइ यह बातक सांकेतिक थिक। ई तऽ एकटा नवा कब्बर में राखल गेल छलाह। हमरा लोकनि एहि बातक जानै छी। आर ई निश्चित रूपेण धरती के हृदय में नहि रहैत। तहन एहिठाम मत्ती जाय गहीर गढ़ाक गप कऽ रहल छथि ओहि बातक अछि, अर्थात ओहि बातक की निधि थिक तकरा विषय में एहिठाम बैठावल गेल अछि। रसातल में गेलाह जे एकटा बड गहीर गढ़ा रहैक, आर ई गढ़ा सियोल सेहो रहैक। आ तहन प्रभु यीशु मसीह धनिक आर लाजरसक मृत्यु के विषय में कहै छथिन। हमरा लोकनि जानै छी तहन प्रभु यीशु मसीह धनिक लाजरस धनिक और लाजरसक विषय में गप करैत छथि। एक गोटे बड़ धनिक छलाह आ दोसर लाजरस बड़ गरीब, बड़ दीन आ बड़ व्यथा में रहयवला मनुख रहत एहि धरती पर, एहि संसार में। लूकाक रचल सुसमाचार तकर 16 अध्याय 19 पद से ल क 31 पद में अहाँ एहि कथा के देख सकलहुं हैं जे प्रभु के महिमा के बखान करैत अछि। एहिठाम मुखिया दू अलग अलग तरह के विभाग में बांटल गेल अछि। धनिक मनुखक मुलाक बाद और दुख काटऽ वाला के स्थान में रहऽ वाला के बाद, अर्थात गरीब मनुखक मोलाक बाद अब्राहम के गोद में उ जाके बैसैत छथि, जेना कि हमरा लोकनि एहि किस्सा में देखैत छी कि जहन लाजरस मरि गेलाह तहन ओ जाकऽ अब्राहमक गोदी में बैस गेलखिन। एतद एकर अर्थ यह भेलै कि ओ पिताक लग में सोझा सोझी गेलथि आ धनिक जे रहैत जहन ओ मरि गेलाह तहन ओ रसातल में गेलखिन, अर्थात नरक में गेलखिन, और जे स्थान हमर प्रभु के स्वर्ग कहाबैत अछि। आ प्रभु ओहिठाम जाकऽ अपन विजय के विषय में कहैत छथिन। एहिठाम देखियौ कतेक नीक कथा वृंद भऽ जाइत अछि। और ओहो प्रभुक स्थान पर जाकऽ अगुवाई करैत छलाह। पौलुस एहि बातक एहि तरह कहैत छथिन इफिसियो पोथी तकर 1 अध्याय आ तकर 8 पद में। जौ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक इफिसियो पोथी तकर 1 अध्याय आ तकर 8 पद के। एतद ओ कहैत छथि जे ऊंचा पर चढ़लाह और बंदी के बहिन के लऽ गेल छलाह और मनुखक दान देलखिन। एहि बातक हमरा लोकनि इफिसियो पोथी 4 अध्याय के 8 पद में देखै छी, जहाँ एक ठाम पवित्र पोथी के चुप अछि। हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि आ जाहि ठाम पवित्र पोथी चुप अछि ओहि ठाम की करबाक अछि। जहन एहि प्रतिक्रिया के स्वीकार करैत छी, प्रकाशनक पोथी तकर 12 अध्याय के 18 पद में एहि बातक बताल गेल अछि। पतरस आगाँ एहि बातक कहैत छथि, शैतानक बात सभक प्रभावित कऽ दैत अछि। दोसर गप में शैतानक कार्यकलाप समस्त मनुख जाति के प्रभावित कऽ दैत अछि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल हेतै। लूकाक रचल सुसमाचार 8 अध्याय के 30 पद आ 31 पद एहि बातक बड स्पष्टता सँ कहैत अछि। यीशु हुनका सँ पुछलनि, अहाँक की नाम अछि? ओ कहलनि, सेना, किएक तो बहुत दुष्ट आत्मा सँ हुनका में समा गेल रहनि। ओ सब हुनका सँ विनती कयलनि जे हम अथाह गड्ढा में जेबाक आज्ञा नहि देलियनि। लूकाक रचल सुसमाचार 8 अध्याय 30 31 पद में अहाँ एहि बातक देखै छी। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी एकटा शाब्दिक अर्थ अछि, अर्थात स्वर्ग के आ नरक के मंत्रणा के देलनि और ओ स्वर्ग ओहि बातक कहबा के विषय में कहैत अछि। ओ तऽ स्वर्ग में लटकल छल और ई प्रभु के वचनक शिक्षा दैत अछि। आ जतऽ कतौ ई एहि बातक बता रहल छथि महाकलेशक कालक विषय में एहिठाम अंतिम हिस्सा छलैक। दोसरा गप में ई महाकलेशक के कालक अंतिम हिस्सा छल आ स्वर्ग के एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे गहीर कुंड शैतानक दऽ देवल गेलै। हमरा लोकनि देखै छी कि शैतानक दुर्दशा भऽ जेतैक। शैतान हुनका सभक जिंदा राखऽ चाहैत छथि। ध्यान दियौक, शैतान हुनका सभक जिंदा राखऽ चाहैत छथि। ओ नहि चाहैत छथि जे हुनक एहि तरह सेना एहिठाम हारि कऽ जाय। ओ अथाह कुंडक खोललाह आ कुंड सँ बड पैघ एकटा भद्रीक जकाँ धुरिया उठलैक और कुंड धुइया सँ सुरुज और बिहार अंधार में भऽ गेलैक। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 9 अध्याय के पद 2 में देखै छी। कुंडक बाहर एकटा बड गहीर आ प्रलयंकारी स्थानक जकाँ एहि बातक देखाओल गेल अछि। ओ सम्पूर्ण धरती के कपकपा दैत अछि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। ई तऽ धुइया बस सब ठाम जाबऽ वाला अछि और एहि पदक शाब्दिक अनुवाद हमरा लोकनि एहि रीति सँ कऽ सकलहुँ हेँ। अहाँ एहि रीति सँ एहि बातक देखैत छी जे सत्य अछि। ओहि धुइया में सँ एहि धरती पर टिड्डी सब निकसलैक आर ओकरा सभक धरती के बिछाक जकाँ शक्ति देवल गेलनि। एहि बातक हमरा लोकनि प्रकाशनक पोथी 9 अध्याय तकर 3 पद में देखैत छी। अहाँ देख सकलहुँ हेँ हुनका सँ बाजल गेलनि जे नहि तऽ धरती के घासक आ नहि कोनो हरियाली के आ नहि कोनो गाछक हानि पहुँचाबियौक, मात्र ओहि मनुखक हानि पहुँचाबियौक जिनका माथा पर परमेश्वरक मोहर नहि छनि। प्रकाशनक पोथी 9 अध्याय तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि हुनका सँ ओ बाजय लगलखिन, अर्थात बाजल गेलनि जे नहि तऽ धरती के घास बना कऽ आ नहि कोनो हरियाली के आ नहि कोनो गाछक हानि पहुंचाबियौक, मात्र ओहि मनुखक हानि पहुंचाबियौक जिनका माथा पर परमेश्वरक मोहर नहि लागल गेल छनि, अर्थात नहि लागल छनि। ई तऽ बड याचनात्मक भविष्यवाणी थिक। यूहन्ना एहि बातक एहिठाम बतौने छथि जे चिन्ह वाला भाषा के प्रयोग ओ करैत छथिन। ओ प्राणी के विषय में कहैत छथि ओ बड भयानक अछि और मात्र एहि बाट दऽ कऽ एहि बातक बतावल जा सकैछ। ई सब तऽ टिड्डी छली, मुदा ओ सब बड विचित्र अभिन्न में छली। ओ सब सत्यापन के एहिठाम चूर कऽ दैत छथि और ओ एहि बातक बड नीक रीति सँ ओहि कारणक बताबैत छथि, किएक तऽ ओ सब तस्वीरक किछु एहन बातक राखने छथिन जे कालांतर में आबि कऽ बदलि जाइत अछि आर प्रभु के सन्मुख में आबि कऽ ठाढ़ भऽ जाइत अछि। दोसर, धरती के टिड्डी के राज नहि होइत अछि। हमरा लोकनि एहि बातक नीति वचनक पोथी 30 अध्याय आ तकर 27 पद में देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि एहि विषय वस्तु के दोसर मुख्य बिंदु के देख रहलहुँ हैं। धरती के टिड्डी के राजा नहि होइत अछि। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जहन जीव विज्ञानी लोग एहि बातक अध्ययन करैत छथि। तेसर गप में कि मिस्रक प्लेग एहि बातक लऽ कऽ रिकॉर्ड कऽ कऽ राखल गेल छैक जे बड प्रभावित मनुखक कऽ दैत अछि। हुनका सभक सन्मुख में एहि तरहक टिड्डी नहि छली आ नहि एहि तरहक आगाँ सेहो नहि रहतैक। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी निर्गमनक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 14 पद के। ओतऽ एहि बातक गवाही भेटैत अछि, एहि बातक रिकॉर्ड भेटैत अछि। चारिम बात, एहिक बादो ओ सब वास्तविक जन्तु थिकाह। ओ तऽ पशुक नामक बड सही रीति सँ दैत छथि अछि, अर्थात ओ शेर, घोड़ा, बिच्छा और मनुख छथि। ई तऽ टिड्डी के प्लेग छल आ ओ तऽ वास्तव में प्लेग छल आ ओ तऽ मिस्रक के टिड्डी छल। हमरा लोकनि एहि बातक देखै छी जाहि बातक योएलक पोथी में टिड्डी जे प्लेग आनैत अछि एहि बातक भविष्यवाणी कयने छलखिन। हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर बहुत बातक भविष्यवाणी कऽ कऽ मनुख जाति के मजगूत बनेबाक कोशिश करैत छथि। योएलक पोथी के एक अध्ययन में एहि बातक देखल गेल अछि आ पुनः पुरना नियमों के कार्यात्मक ज्ञान आ आवश्यक थिक। दूसरा गप में हम अहाँ से बाजब कि पुनः एहि बातक दिस ध्यान देबाक अछि कि हमरा सब गोटे के पुरना नियम के कार्यात्मक ज्ञानक आवश्यकता अछि। तहन ई बात प्रकाशनक अध्याय में वा प्रकाशनक पोथी में हमरा लोकनि नीक सँ सीख सकलहुँ हैं, ई मदद कऽ सकैत अछि। टिड्डी जे सब एहिठाम अछि आ जे टिड्डी ओयलक पोथी में छल बड़ अंतर अछि, किएक तऽ दुनूक उद्देश्य अलग-अलग रहैक। ओ सब तऽ धरती के बिच्छाक जकाँ छथि आर हुनका सभक कर्म उद्देश्य दुष्ट में अवलोकन करनाइ अछि, अर्थात दुष्टताक काज करबाक अछि जे दुष्ट मनुखक लेल नहि, हुनका लोकक मारि देबाक लेल तऽ नहि, मुदा 5 मास धरि पीड़ा देबाक अधिकार देवल गेलनि आर हुनक पीड़ा एहन रहैक जेहन बिच्छाक डंक मारला सँ मनुखक यातना होइत अछि। प्रकाशनक पोथी 9 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हुनका जे देवल गेल छलनि यह बातक एहिठाम ओही रीति सँ बताओल जाइत अछि। हम अब अहाँ से कहब कि प्रभु में बनल रहू। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिया। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।